केहन होइ डंगुरु बहुए के लग तर ऊपर भ गेल। ठीके है, नहीं देलकै ने हमरा ढौआ, कोनो बात नहीं, जेना लग आइ दिन के बाद कामे न लगते हमरा से। बंगलिनिया के सिखा दै छी कि आब जकर बहू के कुछो हेतै कि नहीं तो नहीं ठीक करे। बंगलिनिया, बंगलिनिया नहीं सुनै छा? ये दैया घरे नहीं बुझाइ है, कतऽ गेलै कनिया? एकरा तऽ हम कहलियै तैयार भऽ के रह, कतऽ गेल छल? पैसा लाबे माझे यहाँ बा 5000 देखी। पैसा? आई हम तो कहाँ कहलियै ओकरा से पैसा लाबे ले गेलै, पैसा लाबे गेल। ई बात ना अम्मा जी, उ दीदी नहीं खे बनता वाली दीदी। कथी कथी कथी? ओकर नाम के लेलक तू? सुनी ना अम्मा जी, रोना पिताई ना उहे हमके 5000 रुपया देला और बोला कि चेकअप करा लिया। तू पता करा छ, तोर दिमाग छ कि नहीं छ? जब ओकर 10,000 बाकी छ तू 17 दिन उठान दे अबै छै आ तब तू फेरो 5000 लाब ना। हम नहीं चेकअप करेबै, हम 3 महीना के बादे चेकअप करबै। जा पैसा दे। अम्मा जी सुनी ना, रोवा ना एते उकताई ना। ये अम्मा के केना डोम भैया बियाह कऽ लेलकै, केहनो छलै तऽ मर्दानापुर वाली दीदी कते बढ़िआँ छल। जाइ छी देख लिअ कनिया के। चलू। भैया। कथी है? केनका दीदी के एली देखलक के दीदी के? वो क्या है भैया? ऑफिसर अधिक गली नीचा करना क्या है? क्या है तोरा से कोन जरूरी है? सारी बना तो बता। भैया पूछ लेलकै तऽ कथी भऽ गेलै? एना केना डोटी छियै? कैला तू कैला ला हमरा अंगना में? कैला ला हमरा अंगना में? नहीं देखा देखी होई जा चुपचाप। केनका देखा तऽ कथी भऽ गेलै? कैला देखा दियो बिगाड़ ला हैं? भैया एहन केला बात बजै छी अहाँ? ये तो या के नहीं जाने छ, तोरे तोरे बिगाड़ छ, टोल में ढिढोरा पीट गेल छ, बम बम के फंसा लेने रहा। जे से अहाँ नहीं बजू भैया, कहि दै छी। कथी जाने छ बोलता हैं? के नहीं तोरा जाने छ? जा गेला के नहीं गेला हमरा घर से। केना देखि कऽ बजिए ना डाँट के भगैतै। त कथी तोरा गोर लागियो, याद करियो, पानी दियो लोटा में, जा चुपचाप जा। कथी कर कोनियो के नहीं देखेबै। कोनिया के कहलहुँ देख दे छी जल्दी आहे। नजर लागि जात तो। हम डाँट छी कऽ देब नहि वैसे। ए गेला कि नहीं गेला? जाइ छी नहि तऽ। हाँ वो तो अब हम नहीं बुझबो तो कहि दै छी। भागो जा के अब बात कर। यहाँ केना मुँह उघारि लै छियै हैं? कथी भऽ गेलै तऽ? कथी भऽ गेलै जे अब ये बात कर। चलो भूख लागल है, खाना तू चलू कर। जते तो ई लप लपासा देखने रही रोवा ना, उ सबटा रोवा बेटा के ना प्लान रहे। छोड़ा के प्लान छलै। अम्मा जी बनतारा वाली दीदी गलत नहीं खे, उ सब दिन सही रहे आ सब दिन सहिए रहे, बुझलिए? हम ओके चिन्ह लेली, बहुते अच्छा इंसान बा। ए तऽ ई सब प्लान बम बम के छलै ना? हाँ अम्मा जी। तऽ कुत्ता जाइतो जाइत कहि दैतियै तऽ ओना नहि ने कनिया के हेला कर दियै अपना सब। ये ने सुन, छोड़ो बात सब के, भेट देब हम माफी उफी मांगि लेबै। कहलियै कि चलो देखाबै छियै डॉक्टर से, आ पैसा भइए गेलै ने। हाँ अम्मा जी 5000 देले दीदी। चलो चलो देखा दै चल, बुझल? एकटा बात सुनि ले, कथी कहै छियै। डमरू घरे गेल छलै अखनी पैसा मांगे ला, तू ओहि ठलावा हमरा घर से बिलगा देलक ये, पैसा नहि देलक। अखनी लड़की बोकरि गेल छै ने, ओहिमे तर ऊपर भेल छै। आइ दिन के बाद जे ओकर बहू के जे कुछो हेतै कि नहि तऽ ठिकावारी तू नहि लिअ, जिम्मेवारी नहि लिअ तू। हम कहे लेब अम्मा जी, जब जरूरी पड़ल तो पैसा देबे न कर, हमार जरूरी पड़ी तो आई थोड़े देब। चली ना। चट्टा चटे ल जे हमरा नावे घर कर लग। अयो बाहर में काम करना बहुत मुश्किल, पढ़ा लिखा आदमी नहीं है ना तो काम करना बहुत मुश्किल है। अच्छा होता मैं बचपन में पढ़ लेता। अरे अन्ना कोई दूसरा काम भी है क्या? और या फिर बाहर जाऊं कचरा ढूंढने? आज किधर छुप के काम कर रहा है, नहीं देख रहा हूँ। किधर गया? ए आप इधर काम कर रहे हैं? अन्ना और भी कुछ है क्या? आप इधर काम कर रहे हैं? अरे बाप, आप इधर कैसे आ गया? आप खोजते खोजते आ गई। ठीक है क्या काम है, लेकिन मैं क्या आप लोगों को इधर नहीं आना चाहिए था। ये देख कितना कचरा इलाका है इधर, जरा बदबू देता है। आप कितना ब्यूटीफुल लगता है, इधर नहीं आने का आपको। आप इतना धूप में काम करे ना, आपके लिए मैं फ्रूटी लेकर आई, आप लीजिए पी लीजिए। अयो धन्यवाद जी, लेकिन हम फ्रूटी नहीं पिएगा अभी। आइए थोड़ा आराम कर लीजिए ना, बैठिए ना, आइए यहाँ बैठे बात कर लीजिए। देखिए कोई भीड़ का काम है नहीं, हम लोग मेहनत करने वाला आदमी भी, पढ़ा लिखा रहता तो थोड़ा अच्छा काम मिलता हमको। अब यहीं पर बैठना पड़ता है, यही दिन रात है हमारा प्रदेश में। देख लीजिए आप जैसा दोस्त मिल जाता है तो थोड़ा टाइम पास हो जाता है, अलग बात है, नहीं तो घर का याद बहुत आता। सच में हमारे लिए लाई है। हम क्या बताएं अब आपको कि एक परदेसी आदमी पे आप इतना फ्रूटी लाई है हमारे लिए। धन्यवाद। अच्छा एक बात बताइए। पहले पीजिए ना तब बात करेगा। आपका घर इधर आसपास में है? आसपास में। अच्छा है, यहाँ का तो मौसम ही ऐसा है, ज़्यादा गर्मी रहता है, लेकिन आप वैसे बहुत ज़्यादा ब्यूटीफुल है। हम लोग तो फिर भी गोरा के हिसाब से, धूप के हिसाब से ठीक है, काला है तो। अच्छा सुनिए, तो कभी हमारे उधर भी आइए, जैसे हम लोग आते हैं आपके उधर काम करने, कभी आइए हमारे उधर जनकपुर, घुमाएंगे आपको, बहुत अच्छा जगह है। ये जनकपुर आप ले जाएंगे तो जाएंगे। सच में? हाँ। दीजिए हाथ दीजिए। अच्छा लीजिए, इसी बात पे थोड़ा पीजिए। झूठा हो गया मैं भी, कितना पागल हो गया। मैं दूसरा लेके आता हूँ। नहीं नहीं नहीं, क्या हो गया, मुझे पी लेता हूँ, क्या हो गया? मालिक आता ही होगा थोड़ा। एक बात बोलो। बताइए ना। आप ये वो गीत गाए के सुनाइए ना, बहुत अच्छा लगता है। आपके लिए ठीक है। आप इतना आप आ रहे हैं, नहीं तो प्रदेश में कौन आता है किसके पास। इतना अटैच हो गया, दोस्ती हो गया, तो ये गीत मैं सुनाता हूँ, दिल पे नहीं लीजिएगा आप। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों ने, काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने। हमें तो लूट लिया मिलके हुस्न वालों, ताली बजाइए। काले काले बालों ने, गोरे गोरे गालों ने, नजर में सोखिया और बचपना शरारत में, अदाएं देख के हम फंस गए मुहब्बत में, हम अपनी जान से जाएंगे इनकी उल्फत में। हम वही हिसाब के आदमी छी, पहले तो कहने छी, लेकिन यकीन है वो न आएंगे मेरी मैयत में, खुदा सवाल करेगा अगर कयामत में, तो हम ये कह देंगे हम लुट गए शराफत में। कैसा लगा? अब मेरा मुंशी जी का आने का टाइम हो गया है, जाना पड़ेगा हमको, हिसाब किताब करवाना पड़ेगा। आज कितना माल लाया हूँ ना, 50 किलो 60 किलो सुबह लाया था, सेकेंड ट्रिप में 80 किलो लाया था, सब नोट करवाना पड़ेगा। ठीक है आप जाइए, मैं भी जा रहा हूँ। अच्छा सुनिए ना, अब तो आपसे दोस्ती हो गया था, क्या दिल में कोई बात रखना है? मेरे को एक काम है आपसे। क्या काम है, बोलिए ना। मेरे को एक सिम कार्ड चाहिए, सिम कार्ड जो मैं अपने घर पे बात कर सकूँ। ठीक, लीजिए ना मेरा मोबाइल, कॉल कर लीजिए। नहीं, एक नया सिम कार्ड होगा ना, तो कल हमारे लिए लेते आइएगा, जो होगा मैं मुंशी जी से दिलवा दूंगा पैसा। लीजिए ना, कॉल कर लीजिए। अच्छा सुनिए ना, आप जब नया सिम ला के दीजिएगा ना, तो मैं उसी से कांटेक्ट करूंगा अपने घर पे, अपनी माँ से बात करता हूँ थोड़ा मैं, बाकी कोई नहीं है, माँ है घर में, उसको तो कभी कभी ख्याल रखना पड़ेगा। आपके रूम किधर है? मेरा रूम अभी मैं काम खत्म करके आता हूँ ना, तो आप आइए शाम को, वहाँ से मैं ले जाऊँगा आपको, अपना रूम दिखाऊंगा। ठीक है, कल सिम लेते आइएगा, नहीं भूलिएगा। ठीक है, आइए ना, वहाँ तक छोड़ देता हूँ, आइए आराम से। थोड़ा ये सब जगह अच्छा नहीं ना, बाहर मिलेंगे आप। फल फूल खाइ ना हमरा, चलो लऽ लै छी, गाछी देबै। आब एने सुनू ना, हमरा सेब दऽ दियौ ने, एक किलो केना दै छी किलो? 250 है, 150 है, 200 है, 100 रुपये है। तनी मिला के दियौ ना। दाम 10 रुपया कम में दियौ ना। हाँ सुनी ना, वैसे भी हमके अच्छा नहीं खेल लागत, छोड़ दी ना, हम ना खा पाए। तोरा अच्छा नहीं लागने से हेतै, खाइ पड़तै बुझल ने, देह में ताकत होय है। अनार नहीं रखने छियै? अनार खत्म है। ठीक है, ये ना सुनू, सेबे का दूध आले 1 किलो लाओ, कनी पनीर लाओ, लै छी। लालू पनीर लू धरू। हे बाजार से लाइक तो बना बुझल, ई पकड़ ई पकड़, छोड़ दी ना। कनी लो छोड़ दिए, तू तो बता छ जब तक लाम पर ना ऋण कर्जा उठा के खियाबो पड़तै, लेकिन हम खियब। आयो सेब ढंगर नहीं छले की? बढ़िया सेब है। एक आइ ताजा लाबियो कि नहीं, तो हम ल जेबै। लेता ले आधे किलो धर। भऽ गेल? रह दियौ ने कनी बेसी। नहीं बेसी है, लिए ना बेसी है, लिए। क्या लिए? ले लिए, धोबा लिए ये। अच्छा लू, जाइ छी तऽ हम सब। सब एते पड़ल है कते घर में। गे दैया सब पड़ले सब है चुल्ही में ताइ ठीते है केना एकरा फेकिए ठोर दै छी अपने ओइते तऽ साफ कऽ देते डालम बर्तन सब धो लै छी। हे गाय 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 सौ दिन के बेटी तोरा हम घर पर कह कह उघाय करे घर तो तो बात नहीं बुझै छी। कथी भेलिए? माथा पर साड़ी करा रहै छौ उघाय कर। अरे तऽ अगना में छी तऽ माथा पर सुघेले के साथ की भऽ गेलै? गइला कतौ से हुलबुल करत रही लो, देख लते त ई सूरत घट नहीं जतो भसर अधि आ देखे लेल के की भऽ गेलै? आँय खाली वही चाहै छी कि हम ही देखिए कर मुँह। हां हम चाहै छी हम ही देखी। आइ गई हम तो घर वाला छी तो हम देखबौ, नहीं त पड़ोसिया तोरा देख तू गा। कोई ना कोई तो देख लेती अगना में कते देर में ना क मुँह झाप के रहुए। टोल के आदमी सब भैसर आदि सब टोना टपली वाली आ एगो बंगलनिया जाय है बंगाल से, मरतो मंतर बना देतो मुर्गी आ भोरे भोरे उठ के कोकियाइत रहे त बुझी। सेहो कहूँ भेलै या झूठा के यहाँ जे हम उनमें से बजै छी हटो। जे से हम बजै छी जे से साचो में कहै छी साचो बना दही सचो बना दिए ने तो या वही भाई सारा आदमी मर्दानापुर वाली के पहिनका वाली के बना देने रही हस जे धऽ के पाक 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 बोझ आ ये तऽ हमरा तऽ डर भेल तब तऽ मारो झाँपि लै छी एकदम झाँपि ले एतऽ तक गोर तक ओहि जरूर नहि बढ़िया दिया कह जे सीधा रखना एना कनि ऊपरे मारबो हम वही तऽ कहलियै खो देती टोना टपरी तू तऽ बर्तन लऽ के जो कतऽ जाइ छल मै जाउ लऽ जो ले ले चलू नहि अच्छा ताहि दुआरे सहि जाइ छी आउ चल अहाँ तऽ चल कहै छी लऽ मुँह झाँपि के चले तऽ केना देखेबे चल ने या नहि अच्छा ताहि दुआरे मारबो गारि पर लत भगेबो जे कहि दै छी सौतीन के बेटी ठीक है भाई काका बाय बाय। कहाँ गई मैडम जी? रोज तो इसी रास्ते से आती है, बोल रही थी कि यहीं पे आऊंगा। अच्छा चलो थोड़ा काम से फुर्सत हुआ, थोड़ा इंतजार कर लेता हूँ। मौसम कितना मस्त है इधर का, घर जाने का दिल नहीं करता है। आप इधर बैठे हैं। अच्छा आ गए आप, मैं तो आप ही का इंतजार कर रहा था, काम मेरा खत्म हो गया। अच्छा सुनिए ना, अब आ गए तो चलिए आज हमारे रूम पर उधर ही खाना पीना खाएंगे और उधर ही पार्टी उटी करेंगे। इधर रूम पर छोड़िए, चलिए आप होटल में आपको खिलाता हूँ। अच्छा होटल में जाने का दिल है आपका? चलिए ना, चलिए आइए। चलो टाइम टेबुल खाए पर ध्यान दो बुझला कि काकी कनिया के चेकअप भऽ गेलै? हाँ कन्या भऽ गेलै चेकअप। आ एकटा बात कनि हे माफ कर दो, हमरा नहि था छलै कि से ई छोड़ा के एते राजनीति फिट केना है। केला काकी हमरा से माफी मांगे छी? केहन छै तऽ ओकर माय राखै छी ने। से तऽ ठीके है कन्या, नहि बुझा सकलियै हम तोरा, ओ बात सबके बिसरि जा। हम बिसरि गेल छी। हे कन्या, हम आइ बड्ड खुश छियै। डॉक्टर कथी कहलक काकी? डॉक्टर डॉक्टर कहलकै सही में बौआ है पेट में। ला कन्या तू तऽ माय बनि गेला। आ एगो बात कहियो, बम बम के बात था नहीं छै? नहीं खे अभी था अब या बताइए। कन्या, यहाँ सुन न, कैला नहीं कहलिए छोड़ा जाइ छलै ने अगला बेर गैस नहीं बना देने छलै तऽ फेर डर छलै कि फेरो गैस बनि गेलै कि। हाँ काकी, वो बात केना हो कि सर यहाँ से देख के उलहन देने रही हमरा। हे कन्या, ओ बात सब छोड़, आ बम बम जे फोन करते कि नहि तऽ खुशखबरी सुनेबै। आ काकी हमरा सुन के मिठाई नहीं खिएबै? खिएबै की, केना नहि खिएबै? आ तू तऽ पड़ोसिए छना, तू तऽ भोजो खेबा। अच्छा हम तऽ एते भोज खेबी। हे तऽ हे तोरे चलते आइ जाँचो कऽ लेली हम, पैसा देलक तऽ बहुत बहुत धन्यवाद तोरा। अच्छा जाओ तऽ बढ़िया से जा, जा कन्या बढ़िया से जा के। भोरे चलि एली कतऽ जाके कते भारी है आँय बड़ भारी है ए माय के कतऽ जाके कहाँ चढ़ एलै। मर्दारा तऽ गिर पड़लै, हम केना जी देखे लोग तऽ मुँहो देख लेती हमर। कहले छलै नहि बाहर निकले। सौतीन बेटी बही रे चल बही रे तो सूरत रे तो देख ही तो यो बही के लाने के भाई गए गैया ना गए गैया ना उठा ना पिता गरी। हम नहीं आए, मुँह देख लेती हमर तब केना होतै? अहाँ के लोग आओ। गए भाई सरारी के बेटी गए तोरा लोग मुंह देखता मर जाबो तो क्या तो तोहर से आई गए क्या तो गए गए भाई गए भाई इस सौतीन के बेटी नहीं आते बुझा दिमाग के मोट है हमरा बुझा कोनो उपाय हमरा अपने लगवा पड़त गए गए दो कहीं बदर खसुआ तो कहने वाला कते लहते लगा गए भाई गए गए तो गए गए भाई गए पोहा फंस गेला बुझा गए भाई गए गए तो गए गए आबा गए ये फंस गेला गए बाबा बाबा गए भाई गए बाबा गए दिख रहा तो गए गए तोरा बाप के मुंह में हलवा देबो चाहे बड़ा सब सब दिन के बेटी डरो सोरे गला राधा का सब दिन के बेटी आबो के माई के कहता या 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 बता जाई कहता या गए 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 ये दारू नहि तऽ सड़ै गेला। आ गए गए साइकिल गिरल या दबले रह गेलै तोर में दौड़ में हमरा कनी मैच पड़ गेला। गलिया कराने गए गलिया कराने भाई सराधी भैया मोरी भैया उसनी भैया पत्नी कह गए बोला तब तब ना अहीं तऽ कहले छलै बाहर नहि जाइके लागि, बोले लोक मुँह देख लेतौ। मुंह देख रहा था मर जाबे तो कथी मुंह देखतो तो। अहीं तऽ कहले छलै बाहर नहि जियै नहि तऽ लोक मुर्गा बना। आ गए आ गए हम मर जाबो तो हम सूरत लगो कथी करबे ओय कौन सारा पूछता कौन मरदाना पूछतो तोरा। अहीं तऽ कहले छलै मुँह नहि उघारी आ नहि बाहर जइयै तऽ हम नहि गेलियै। यखनी नहीं गया लगा तो कोई बात कोई बात नहीं चाहिए कहियो ने जाओ मरब पड़ब अंडे रहब। ठीक है, चलो दवाई देब, चलो। मुँह जे लगैया बकचोदरी कोई के जमाई गए। जल्दी काम कर लेत बानी, बर्तनो भी धोइ के। ई कैसन नंबर बा? ई त नयका नंबर लागत बा, कौन बा देखू। हेलो, ए चंद्रमुखी है, कैसा है? अम्मा जी, अम्मा जी। हाँ, या छी। देखी ना ओकर फोन। तो तू बात करो ना, ले ना बात करो। ना अम्मा जी, ना। तर के ठुनकै छल। हेलो, आइ रे उगला तऽ फोनो नहि केला। ए माई छे, चल गोर लगे छु माई। केना छै? हमरो सब ठीक ही, तो अपन कहे ना। हाँ हाँ, सब ठीके है। ये न सुन ने बेटा, एगो बात कहै छियै। देखी, पहिले तू कमाइ छलै तऽ आधा से बेसी उड़े नहि अबै छलियै, नीक से नहि काम करै छली, लेकिन आब तोरा ऊपर जिम्मेवारी चलि एलौ। कोन कोन जिम्मेदारी? ए, कथी भेलू हमरा खोल के कह ना। तू बाप बने वाला छ से कहलियो, आ हम दादी। बाप बने वाला छी हम? अरे बाप रे बाप, बाप बने वाला छी माई के? साचो कहै छै ना? हाँ, अरे दादा, हमरा तो हंसित हंसित बुझाइ मन होइया हम अभी ट्रेन पकड़ के चलि अयती गे माई। हाँ, काम तो आब करबे करबे, काम तो लागि गेलै न रहलू, कहले बिहान से काम लागि गेलै। ए, काम धंधा मिल गेल? बिहान से काम करबे, आ से खुशी के खबर तू हमरा सुना देले न माई, ए कथी कोई मन गदगद हो गेलू। आ बढ़िया से काम करी ह। आगे माई, आ पहले से कहला रहले हमरा कहत गया। देखी, तू जाइ छली ने तऽ ई हमरा सबके कनी कनी शंका भऽ गेलै, लेकिन डॉक्टर से देखेलियै ने तकर बाद की कहै छै मन के तसल्ली भेल। ए से बात, से बात, अच्छा हो, ठीक है, तो ले ना हम काम उम करबो बढ़िया से। कनी चंद्रमुखी के दही फोन। ए बंगलिनिया के दिया, होते होते दै छी। लाले बात कर, हम ताले दूरा पर भैया आयल छलै, बात कऽ लै छी। हेलो। ए चंद्रमुखी, ए तुम स्वामी से छुपा लिया, छुपा लिया, तुम बोला नहीं मेरे को। काहे मजाक उड़ावत तानी स्वामी जी? हमके पता ही नहीं रहे तो हम रवा के कैसे बता दी? अरे अभी मैं पास में होता तो क्या बोलूं मैं, क्या तुमको बताता। अरे बहुत खुश हूँ मैं। हाँ हाँ, खूब हंसी रवा। आ चंद्रमुखी, एक बात बोलो, तुम्हें नहीं बताया, छुपा लिया स्वामी से? हाँ, देखो स्वामी से छुपा लिया, लेकिन हमको खबर तो हो गया। उ नारुआ चल गइल तब हमके मालूम चलल, वैसे तो पता रहे, लेकिन अम्मा जी बोलो कि गैस के प्रॉब्लम हुई तब तो क्षण भर के खुशी हम काहे दी, लेकिन क्षण भर के खुशी तो खुशी बन गई। चलो ठीक है, तुम टेंशन नहीं लेना, मैं अच्छा से काम करूंगा, तो जिम्मेदारी बढ़ गया मेरा। ठीक बात, तो मन लगा के काम करब। ठीक है, अच्छा से काम करूंगा। एक बात और सुनी रहुआ, कोनो सौतन उठा के नहीं ले आए। आ क्या है? ना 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 ना, अब काहे मैं किसी लड़की के चक्कर में पड़ूंगा, अब तुम है मेरा पत्नी है, मेरा बेटा होने वाला है। आ ठीक है, रखता हूँ, रखता हूँ, अच्छा से रहना। बड खुश, हमरा बाप बन जाए हम धीरे धीरे। अब कामों में न मन लागे, लेकिन तैयो 2-3 महीना काम करबे आ तब जब घरे हम। ओ दोस्ती, ऐसे क्यों हो रहा है? सब जल्दी देखा क्या दिमाग है कि नहीं? मैडम जी, इसमें मेरा क्या दोष है? दोस्त मेरी आँख है, इस साला जही तही ताकने लगता है। तो अपना आँख से संभाल के रख, समझ आया? जरा आँख के फोड़ दूंगा, समझ आया क्या? ठीक है, कते सुंदर छले जिसका होते तो मजा लग गेल। अच्छा छोड़, जाके तका लिया। हम नहीं देबै काटि कऽ, ई नहि खेतै, धिया पुता में करैत रहै। कोना गेल? आबऽ ने, काटि देलियौ, सुनाइ नहि होबा? हाँ माँ जी। हम नहीं देबो तोरा काटि के, तो नहीं खइयो। छोड़ ना का। जा तऽ बेसी तो अपना होशियार नहि बना, हमर सामने में खा, जमे पकड़। अम्मा जी, अजीबे लागत खाई में। अजीब लोग है, गन्हाई होय ने, ई कुछ लोग खा ला तो लिखा। एकरा जब हम 2 दिन छोड़ के चल जेबै कतौ, ई तऽ लापरवाह भऽ जेतै, कुछो नहि खेतै। ले आई है, तू खेबह तब ने बच्चा स्वस्थ रहतै, आ नहि खेबह तऽ केना हेतै से कहतऽ। आ एकटा बात कहतऽ, आब बम बमो कमेतै मन लगा के तब ने, ओतऽ से ढुआ पठेतै तऽ तोरा की कहै छै दूध हम उठौना लगा देबौ। कहलकै एकटा दवाइ देने छै, बुझलऽ, ओ घोरि कऽ कहलकै पियै लए। का अम्मा जी, दूध पी तो ई खाई तो ऊ खाई तो। नहि खेबह, नहि खेबह, चल जी हम छोड़ि के आँय बानी खात बानी करैत रहे बिना मतलब के, धिया पुता के देखाय लए कहऽ पड़े। आ ये न सुनै, एकटा बात आरो, आब से 4 बजे उठऽ पड़तौ, बुझले कि नहि? 4 बजे उठे हाँ ले खा। अब मुंह कैले बंद कर ले जा, खा ना। औरो काम है कि तोरे में लागल रहब? अम्मा जी सुनी ना। हाँ कह ना। रउआ तो कितना कमजोर हो गई, खाली मोटाल तो बानी लेकिन देह में खून नहीं थे। हमरा बड खून है। रउआ खाई ना दू तीन बार। के तो हाँ भऽ गेल। बैठी ना दुनू से खा बानी। तू खा ना, हम नहीं खेबै। ना ना दू तीन और खा लीजिए ना। हे हमरा नहीं निक लगे है। एक और काम तो मालूम है कि हम लोग का कैसा काम है, ठेला भी चलाना पड़ता है, कचरा भी उठाना पड़ता है, लेकिन फिर भी प्रदेश में आया हूँ, इतना दुख तकलीफ तो झेलना पड़ेगा। लेकिन आप जैसे दोस्त मिल गया तो काम का टेंशन भी नहीं रहता है मेरे को, कोई भी काम करना पड़े कर लूंगा। आता हूँ रूम में ना तो पूरा मूड फ्रेश हो जाता है। चाय पीजिएगा? नहीं हम पी गए। तो कुछ खाना बना दूं क्या? नहीं। तो जब चाय नहीं पीजिएगा, खाना नहीं खाइएगा, तो कैसे आना हुआ इधर फिर बताइए। कि आपसे उस मिलने नहीं आ सकता हूँ। मिलने का क्या बात है, आप आती है तो मेरा भी मन लगता है, तो मिलने जुलने का बात छोड़िए। ये बात छोड़िए, आप अपना सिम लीजिए, मैं लाया हूँ। अच्छा सिम कार्ड लाई है, thank you thank you. वैसे तो एक सिम कार्ड है मेरे पास, वो जिसके फैक्ट्री में काम करता हूँ मालिक, वो दे दिया तो लगा के बात भी किया, इसके लिए भी आपको धन्यवाद, thank you. दोस्त है अच्छा ले तरकारी लेके। हाँ ये तो वही छोरी है। दोस्त कथी से लगी लाओ। ये तो दोस्त कथा ऐसा वे धरवा, बैठ बैठ बैठ। अंडा ले लिया कि ना? कथी जाओ अंडा लिया। 20 दिन करे जो तुम महाराज जी से हमरा अंडा ले लिया, लाबे में कहीं लगली। अब भेंट कर छी। ये आपका दोस्त है? हां ये मेरा दोस्त है, मेरे साथ बदतमीजी कर रहा था। देखी तो सच में यही लगता था कि दूसरा देख लीजिए। वैसे नया शहर में ऐसा नहीं करेगा, लेकिन एने आओ एने आओ एने आओ। नया शहर में ये करम करते तमिलवा के करता यानी तुझे उड़ा के तू करता। नहीं दोस्त इनका जाय छले ने तो देख लिया रोड पे अभी तक आ गेलिए। आई के बाद न तक हम नया शहर में कहां खोजित रह वहां के कोई मार काट देता। एम्हर आबो दोस्त एने आ रहा हूं एक मिनट। चलू नहीं अब आम ना कोथी लगे जाय छै आम दोस्त एम्हर सुन देगो बात कौन देखो में तो लेकिन बड़ सुंदर है, लेकिन ओकरा जरे फंसत त समझ हम कह दै करे लार पे आदमी देख रहल छी। से हमर मैटर से हम बच्चा न छी, हम बच्चा न छी, हमरा न समझा बुझली। बाहर में हम कला झुआ कला आ उ त एगो जस्ट फ्रेंड हो गेल बुझली। त बुझी छी दोस्त। तलू दोस्त हम जाइ छी अपना रूम पर, आइन देले सब कुछ। ओके बाय। अंडा ले रहा कि न काटा? नहीं नहीं अंडा नहीं छिलेंगे। चलू जा चल तुम जा। के भाई के भाई के मानो की घर वाली कहियो के पेट भर के पेट सटका त का मॉर्निंग वॉक करै छी। के भाई के भाई देखो जा देखो जा। अम्मा जी हां एक बात बताई, रउआ हमके काहे बाद में लेके आइली? ए तू नहीं पूछला हम तोरा कैले भोरे भोर लाके लिए या? कते निक हम सुतत रहली नींद से और रउआ आके बेकार में हमके परेशान कर देली। देख तोरा हम परेशान नहीं केलिए। अखनी के देख हवा कते निक लगै छै, अखनी के जे तोरा हवा देह में लगता कि नहीं से स्वस्थ रहब, बुझल कि नहीं? वैसे भी हम स्वस्थ बानी। बात नहीं बुझै छै, धिया पुता जे रहे कि नहीं त घूमे फिरे पड़े है, घूमे फिरे छै ना चले छै कि नहीं तब बच्चा नॉर्मल होइ छै। नहीं त देखै छै ना आइ काल्हि के भरदुली सब के ऑपरेशन करके धिया पुता होए है। आ हमरा रहे तो तोरा ऑपरेशन करके धिया पुता हुआ तब का हो गेल अम्मा जी? बड़ देर में ऑपरेशन कथी कथी कला बेसी जे ने से अब वैसे सियो खाई, दूध पी, सतुआ पी, अनार खाई, काका संतोला वगैरह फल फूल सब 4 बजे उठी। 4 बजे कनिए दिन न आय जा धिया पुता हेतै ओहिनो लोग डॉक्टर कहै छै कि से घूमै ल भोरका हवा नीक होय है, से नहीं पूछै छ? वैसे भी अम्मा जी हम स्वस्थ बानी, रउआ के कहे के न पड़ी। ए तू अखनी स्वस्थ छ बुझल कि नहीं? बाद में कथी हेतै से बात तोरा नहीं था छ। लोग बीमार पड़तै त डॉक्टर लग जेतै आ ओहिसे पहिले जे अपन उपाय कर लेतै, घूमते फिरते स्वस्थ हवा लगेतै से नहीं आय डॉक्टर लग जाके तू इलाज करेबा। भोरे भोरे हमार काम दुके न मारे चली रउआ के करे के पड़ी करो सब दिन एके दिन नहीं आइए टा नहीं सब दिन आबऽ पड़तै भोरे भोरे। वैसे भी हम कमल कमल खा के बा सब दिन के भाई के कथी के दो यानी कत जाय छलिए? आइए नहीं बुझै छै एमे कथी करे लोग आबै छै भोरे भोरे। ए मॉर्निंग वॉक करबै छियै? हां ए मॉर्निंग वॉक एहि लागी करबै छियै जे माय बनतै। जिंदगी में कहियो बंगलिया माय नहीं बनत जे कहि दै छी। हे छोड़ू छोड़ू अहाँ अपन काम करू बुझलिए कि नहीं? जे काम करे ला मॉर्निंग वॉक करे आयल छी। मॉर्निंग वॉक करे आयल छी काहे? हम पेट सटकबै छी, दिन पर दिन हमर पेट बढ़ले जाय। ए हमरा झोरा लागल विषह तो गा गेल। अम्मा जी हां डमरू भैया सब दिन के ओहने के ओहने रह गई, बोला था कि बंगलिया मानव बनी। आइए ना सुनो ना, वैसे भी हमरा लोग के ढोंढरा पीटे के कोन जरूरत छै? वही तो जे हमर बंगलिया पेट से चला चले। बड़की कन्या कैला भाग गेलै? दीदी कैला भाग गेलै से बात मालूम है? दीदी रहे ना मर्दनापुर वाली दीदी, ओकरा बौआ रहे 5 महीना के। आ दीदी वीडियो बनेलकै ने टिकटॉक सब देखलक ने तऽ हमरा खसि पड़लै, नुकसान भऽ गेलै। आ एक हमरा लगेलकै, यानी एकटा बात कहलकै दीदीके तऽ भागि गेलै। ओ तऽ दाम करय चाहै छलियै ने ये दीदी, एना तऽ हमरा अपनो दरबार मिलान छलै आ डोंगरो भैयाके देखै छियै केना बजैत रहै, ओहिके बारेमे व्यवसाय टोला पड़ोसामे छियै तऽ मिलान तऽ रहबे करती ने। रहबे करती। देखै छियै हमहूँ कहियो अंगनामे जाइ छी तऽ हमरा कहै मुँह झाँप नहि बुझब, ओहने भैया बुझते रहै छै ने। आ कते बढ़िआँ लगै छै दीदी ये देखैमे, हीरोइने जकाँ लगै छै। अहाँ तऽ कते नीक छै दीदी। डोंगरो भैया जी केना बियाह कऽ लेली अहाँ? डोंगरो भैया सब तऽ अच्छा दुल्हा भेटती ने। से तऽ भेट गेल, लेकिन की करी, कऽ देलकै तऽ हम की करी, कहू? गे भड़का दही, भड़का दही, सब दिन के बेटी कहि कहि सिखवा लिया, उहे सिखवा लिया। भैया मजाक करै छै। मजाक कर लिया भाई सारा अधिक के मारो ये रख रहा है बोनिया के तऽ की हम कह केना बजै छी भैया? लखो की जगह जगह क्या ना भड़का बच्चा क्या मरु जरा बियाह केला कर लगा त केकरा जरा बियाह करता तोरा बाप जरा भैया डोही भैया मोई यहाँ केला एकरा बैठ रहल छियै। चलि रहलै तऽ केना भगा दिए? एक नंबर के भीख रहल टोल में फटका रही लहरे केकरो नया दुल्हा दुल्हिन अबै है घरे गे my गे my तकरे फिरत रही कनिया सबके केकरा बोलू लत्ती करब या गुड़ गुड़ तऽ फिरत रही। अहाँ ओकरा से नहि बैठती कतबो यहाँ के कहलक दीदी दीदी ओकरा भगा दीदी, अहाँ यस करिते रहिती बैठल। यसगरिते नहि नीक लगलै, चलि जकरा बाजि गेलै की भऽ गेलै? नहीं बाजा के हम मॉर्निंग वॉक चल गेलै ताबे यहाँ फदका करऽ लगली तदका करऽ लगली क्या नहीं गेल धक फोन करे यहाँ के भाई बड़ी काम से हमरा बड़ी काम से यहाँ के भाई हमरा फोन करने हवे मन हमरा खिसियाबैत रहैया जे कहि कोन काम है। हां भाई। तऽ अहाँमे फोन करि तऽ अहाँके मालूम होबऽ के चाही ने। कहे लोकन यहाँ अपन जीजा नहीं लगे तै दुआ तऽ ले लैती ने। ल खाइला नाश्ता नहीं पकड़लिए भोरे भोरे पेटे खाली मॉर्निंग अगाड़ी रहैया। की हमार के पेट कहाँ अगाड़ी रहैया? पेटे घट वाला तऽ भोरे भोरे जाइ छी दौगा मॉर्निंग वॉक। दू बेर खाय ला मांगि लेली आ कहै छी पेट घटबे, देखियौ ल, तऽ ल। केना लगै छी बंठा जी के पेट। गे बंठा गंडंगरी मार मार अखने कहि दै छियौ हमरा बंठा केना कहै छ धऽ कऽ ई बजर गिरो धऽ कऽ धऽ कऽ लटका देने यार गनी हमरा बाप के काम है बजर गिरो धऽ कऽ ई बाप के हमरा बाप के कहै छै हौ ई खोल दह रंग पेंट करवा ला धऽ कऽ मार गिरा ई छुन बुढ़वा ल नाश्ता दे रोटी ई मौगी के दैया केना ई बनतारा वाली आके हमरा घरवाली के सिखबै छला टंगरू चढ़े बियाह केना करतै जाकऽ मुँह मे हेक देली तऽ फोन खोक गेलै। कनि ओकरा से बात कर लेबै। रिंग तऽ जात बा, बस उठा ले। कहना रहे घरे से फोन कर। नहीं नहीं, वो मेरा बुरा दोस्त है ना, वही साला बार बार फोन कर रहा है। काटते तो बा कॉल, एक बार फिर से कर तो बानी धोखा से कट गई हो। अब तो उठा ली पक्का, धोखा से कट गई हुई। ए, तेरी को रख ना कक्का दे। अब बात करूंगा, देखिए ना इधर। उठा ली। कॉल काट काट दे, पता नहीं का हो गई। अच्छा इधर कहाँ ले जा रही है आप मेरे को? इधर पूरा सुना सुना लग रहा है। आपके एक अच्छा होटल में खाना खिलाने के लिए लेके जा रहे हैं। चलिए ना आप। अच्छा बहुत होटल? अच्छा है हाँ। कहाँ है इधर? चलिए ना दिखाता हूँ। कोई बात कनिया? नहीं, बिजी होई तो। कथी भेल? कैले ना उदास बैठल छ? अम्मा जी कॉल हमार ना रिसीव कर बा। बम्बा काट काट दे। तोरा दिमाग कते छ आइ? जब तोरा फोन काटि देलकै तऽ तोरा बुझबाक चाही ने जे काम मे व्यस्त है कहि के। आइ करबे करते अपने जे काम से छुट्टी हेतै कि नहि तऽ अपने फोन करता। ठीक बा अम्मा जी। आ बिना मतलब के तोरा हम कहना छौ टेंशन नहि ले खातिर तऽ सुनाइत नहि रहै छै हमर गप तोरा। हमरा बुझात बा कि ओकर अंदाज बदलल बदलल लागता। ए पहिला ना जे तोरा फोन नहि करै छ तऽ पहिले से बेसी अखनी मेहनत करै छै कि नहि करै छै से तू कह तऽ। घर एतै तऽ बातचीत तऽ हेबे करतै ने बढ़िआँ जोका। हाँ वो तो सही बात बा। देख पहिले जकाँ जे उ बात नहि करै छै तऽ पहिले से बेसी अखनी मेहनत करै छै कि नहि करै छै? उ दिन राति एक करि देने हेतै कमबै खातिर, सेहो तऽ कम से कम पूछ। जेहना ने सेहा दिमाग में शंका के कीड़ा नहि भरऽ, बुझल कि नहि? बिना मतलब के हँसैत रह 24 घंटा, कहै छौ तोरा से तू केले नहि बुझै छ? हँसो तऽ बानी अम्मा जी। एक तऽ बात कह तऽ खेलह जे दवाइ खेलह? आइ खेलह दवाइ? दवाइ कथी लए देलहु? तोहर मुँह देखै खातिर जा याद नहि दियाबै छियै ता कोनो काम नहि करतै। कते बिसरौनी दाइ है, मोबाइल एतै छोड़ि दे। कनिए कप चाइयो बनैहा। बहुत अच्छा होटल है, लेकिन कितना अच्छा होटल है। मैं तो इतना बड़ा होटल में पहली बार आया, लेकिन आपको हाथ मिलाइए, आप जैसा दोस्त होना चाहिए। टाइम टाइम पर मूड भी फ्रेश करवा देते हैं। बोले ना क्या खाइएगा? मैं तो नया आदमी हूँ, यहाँ का डिश मालूम नहीं है मेरे को। आप ही कुछ ऑर्डर करिए। ठीक है, आप बैठिए, हम ऑर्डर करा रहे हैं, ठीक है? होटल तो वैसे कितना अच्छा लगता है। सबसे ज्यादा अच्छा काम है होटल लाइन। खाना खिलाइए दूसरे को, पैसा लीजिए, कितना मस्त काम है। दिल से थोड़ा ज्यादा खिलाइए, पैसा थोड़ा कम लीजिए, है कि नहीं? होटल लाइन हमको बहुत अच्छा लगता है। मैं भी ट्राई करूंगा कुछ दिन में। ये सब डुप्लीकेट रखा हुआ है सर, खुशबू लेकिन बराबर है इसमें।